बिना गे पगली तोरा बिना जीबो हम जिंदगी कोना कोना जीबो हम जिंदगी कोना कोना जखम देले सनम गे अब रहबो हम कोना खाइ छियो तोरे कसम। बौआ सुन हाँ? ना, घरमे कोई नहीं है मम्मी पापा आरो छै की भेलै से? बोला दियौ ने कनि। कथी ल? भीख मांगे आयल छियै। आँय, भीख मांगे लए आयल छी? गो बा, ई तऽ भीख मांगी नहि लागै छै। भीख मांगी एहने कपड़ा आर लगान रहै छै कि भाङल फूटल लगान रहै छै? हाई फाई करिके आयल भीख मांगे लए। तू नहि छी भीख मांगी तू। अहाँ नहि बुझबै, कनि बोला दियौ ने। ए, एहन नीक साड़ी बर गहना पिन्हने छी आ तू भीख मांगे छी, लाज नहि छौ? जाउ ने, बोला दियौ ने तब बात बाप करब। तू नहि लागै छी भीख मांगी जोगा। अहाँ नहि बुझबै कि बोला के तऽ लाउ तब कहै छी ने अहूँके। आँय, बोलाबैए पड़तै? हँ। भौजी, भौजी गे, भौजी, ए भौजी, कोना छी गे भौजी? भौजी। हँ, की भेलै? ए, एकटा ओना भीख मंगी आयल छौ कि कथी? हमरा तऽ नहि लागै छौ भीख मंगी जोगा। ठकि कऽ खाय वाली छी। के हँ, छियै से? कहलकै हम भीख मांगै छी। एतै कोइ भीखे मांगे वाला ए हेतै तऽ ने? भीख मंगी, एकटा गप सोची तऽ बड़ी नीक साड़ी पिन्हने छै तऽ गर गहना सब अच्छा सोचे जे चलू ने, देखबै ने के छियै से। हमरा तऽ नहि बुझाइ छै भीख मंगे हेतौ। के ना छियै, कहाँ छै? हाँ या हैया तो हैया। ए। अभी न हैया। कोन गाम से एलियै या के छियै, कतऽ से एलियै, कथी खातिर भीख मांगै छियै? की कहू दीदी, बियाहके 5 साल भऽ गेलै, धियापुता नहि होइ छलै, तऽ गाम घरके भाभी चाची आर कहलकै जे भीख माँगिकऽ छठि करबही ने तऽ बाल बच्चा जरूर देतौ तोरा। तऽ उएह भीख माँगै लए आयल छियै। 3 गाम भऽ गेल छै, ई चारम छियै, एक गाम आओर बाँकी छै अखन। हँ ये कनिया, सहिए कहलियै यऽ। आब हमरो गाममे एकटा छलै यऽ काकी छलै, ओकरा बच्चा कते 20 बरससँ नहि होइ छलैए धियापुता, 15-20 बरस भए गेल रहैए। तऽ वएह ठिनाका लोकसभ कहलकै जे भीख माँगिकऽ चढ़बै छै, ओ छठि महारानीके चढ़बै छै भीख माँगिकऽ, 5 गामसँ कि 8 गामसँ कि 3 गामसँ माँगिकऽ चढ़बै छै तऽ होइ छै। केलकै जोरे बेटा भेलैए ओकरा। अच्छा, ठीके करलियै, भने एलियै, नीक केलियै। हम तऽ देबै हम आर। से होइ छै? होइ छै ने तऽ। ए, तऽ हमरा थाहे नहि रहै। हम कहलियै एहन स्टाइल मारि कऽ या तऽ भीख मांगे लए हम नहि से कोइ कहलियै। दुःख आबै छै, सुख आबै छै थोड़ी। भगवान करो, छठि महारानी, हे छठि महारानी, दिह एकरा संतान दिह। लिए जाओ, जाओ, 2-3 गा घर और मांगि लिअ। हे, हमरो माफ कर दिअ जैसा कहि की देलियै। कहि देलियै अहाँ से? हम कहलियै भीख मांगे लए तू आयल छै, की करै लए आयल छै से सब हम नहि नहि, से नहि कहबाक चाही। कोइ आबै छै दुआरि पर तऽ पहिले बोला कऽ, नहि बुझै छै तऽ घरके लोकके बोला कऽ तब कोनो बात कहै छै। तऽ ले किछो नहि कहि दी। नहि रहै हमरा थाह। अच्छा लिअ, हम काम करै छियै, दुआरे पर रहब। जे सर्च करै छियै से एबे नहि करै। कथी कथी आबै है? धत्। दैया। हँ। बाबू माय नहि है घरमे? नहि है, बाजार गेल। हम भीख मांगे लेल छी, मिल जतियै तऽ। भीख? एहन आदमी भीख मांगे? एते नीक साड़ी आओर पहिनने छै से भीख मांगे छियै? नहि नहि दैया, सुखे थोड़ी आयल छै, दुखे आयल छै ने। छठि पाबनि करबै भीख मांगि। लऽ लऽ सॉरी, हम अहाँके दै छी। आ राखने छलियै लिपस्टिक लै लए, लेकिन दऽ दै छी अहाँके। होतै दैया, जाइ छी तऽ। होतै, जाउ। मैया, कनि तू जे मनोकामना से आयल छह ने, तोरा छठि महारानी तोरा पूरा करतह, हम बुझि गेलियै। तू जा, जा बेटा जा, हेतौ तोरा मनोकामना, जा। हे छठि परमेश्वरी, जे गामे गाम बेचारी कोनिया लए कऽ भीख मांगने घुरै छै, एकर मनोकामना पूरा करिहे। पार्टनर रे, देखी रे, कते सुंदर छै ई महिला रे। अपना काम के लेकिन नहीं छियो पार्टनर। अपना काम के नहीं छियो? नहि। गो। पार्टनर, एकटा गप तजबीज करै छी, कोनियो लेने छै हाथमे। कोनिया लो हाथ में कि पथिया लो, देखै में केहन चॉकलेट लगे छै रे। हो, सुंदर तऽ छौ, बड़ा सुंदर छौ। हरियर का साड़ी देखै छी, अरे बाप रे। सोना के जे पिन्ने छै देखै छी गर्दन में, उ कते सुंदर छै। सोना तऽ सोना, ब्लाउज जे लवका लगेने छौ ने तऽ होइ छौ कि हमरा देह में खून ढुकि गेल छै ओहिमे। ब्लाउज चल तऽ रे, नया मॉडल के चल। पिन्हने छै। चल। सजना सवरना बिन साजन का बेकार है, ये चूड़ी ये कंगना बिन साजन के बेकार है। आइए कथी नीक लगे छै ई सब, कते नीक ये ये। अहाँ तऽ एहि गाम के नहि छियै। छोड़ू, जाय लए दियौ हमरा न। नहि, पहिने रहू ने। हमरा बताउ ने। कतऽ जाइ छियै एम्हर? आ हमरा से कनि गप करू ने, हमरा मन होइ छै अहाँ से कनि काल गप सप करू। पार्टनर, विद्या में जेना होइ छै जनरेटर के बॉल लगल छै रे। हँ, ई सुन्दर तऽ एकदम बढ़िआँ बुझाइ छै। हटाउ ने, जाय लए दू ने, न तऽ जे दुख हमरा पड़ल छै ने उहे दुख अहूँ सबके पड़ि जायत। दुख की पार्टनर? कहलकै पार्टनर? दुख कथी के दुख यऽ अहाँके? एते स्टैंडर्ड छियै, दुख केना भए गेल अहाँके? दुख भेल छै तब ने भीख मांगने फुरै छै, देखू तऽ। ओ, ई भीख मांगि कऽ पैसा जमा केने छियै? हँ। कथी लए भीख मांगै छियै? एते सुन्दर टांग हाथ यऽ, मुँह यऽ, कतौ कमेबै तऽ नहि हैत? कमा कऽ तऽ हम सब चीज कीन लेबै, लेकिन भीख मांगि कऽ जे चीज पाबबै ने ओ चीज कमा कऽ नहि पाबबै। अहाँ तऽ छोट घरके सेहो नहि लगै छियै, स्टैंडर्डे घरके बुझाइ छियै। हम छोट घरके नहि छियै, हम बहुत बड़का घरके पुतोहु छियै, लेकिन बात ई छै कि हमर बियाहके 5 साल भए गेलै आ हमरा बाल बच्चा नहि होइ छलै। ओ पार्टनर, तब हमर गामके आंटी आरू भौजी आरू कहलकै जे भीख मांगि कऽ छठि करबही ने तऽ तोरा बाल बच्चा हेतौ, तऽ हम उएह खातिर गामे गाम भीख मांगने फुरै छी। गलती भए गेलै बहिन जी, हमरा बहिन, आरके हमरा आओरसँ गलती भेल, नहि बुझलियै। नहि बुझलियै ई बात सब। हे छठि परमेश्वरी, माफ कए दिअ। माफ करब छठि उमर परमेश्वरी के माता। दोष छै, कनि बहि गेलियै नहि रे पार्टनर? नहि, अहाँके पहिले बेर देखलियै आ एते सुन्दर ने, ताहि दुआरे जे छै से हमसब कहलियै, दोसर टीका टिप्पणी करऽ रे लगलियै। पार्टनर, अपना आरो के दए ने दे चंदा रे। दए दे, दए दे। एगो तों दे ने ले रे। ला। जी ठीक, गलती माफ कए दे बहिन जी। हे के छठि परमेश्वरी माता, एहि दुखारिन के जे छै बाल बच्चा दीह। हमरा से तऽ गलती भइए गेलै हमरो आरसँ। एना एहन सुंदर लोग के, एते दिल साफ लोग के एहन दशा नहि करियो। नहि करियौ। हे तो बहिन जी जो ले। हेतै, जाइ छियै। अरे पार्टनर, तोरो ने कनियो समझ में एला, एते सुंदर आदमी हम तोरा कोनिया कहने मे- रहियो ने जे कोनिया छै हाथमे, तऽ तू कहली नहि कोनिया रहै या कुछो। देखलियै बेचाराके, बेचारीके कतेक कष्ट छै। एते सुन्दर छै, बढ़िआँ घरोके छै, लेकिन बाल बच्चा नहि छै। लेकिन एगो गलती छै ने ओकरा घर लोग के। की? ककरो और रहे के चाही ने संग हँ मे। एगो संगमे रहना चाही। हमरे टा गलती काली कहि देली। चल, हे छठि परमेश्वरी, माफ कए दिअ। माफ करिअ माता। कान पकड़ै गलती भेल। छियै। चल ने, माफ कए देतै अपनो के। अनजान सुनजान मे भेलै ने।